के भनसा होती भऽ गेल। हमर भनसा अखन तक पड़ले है। छेबो छी एक नंबर के अलछी। लोक उठ के घर अंगना कऽ लै है, बर्तन भरा, तऽ हम उठबे करै छी सुति के, तऽ लेट नहि होतै के? हमरा कऽ देतै कोन ननदि है फनदि हमरा से हमरा कऽ देतै के? मन तऽ हबऽ कि अपना मर्दवे से सब काम करैती, लेकिन एको गो दूगो काम जे करवा लै छियै तऽ मौगी सब कान ठा कऽ सुनि लै है आ जाके भरि टोलामे छिट दै है। ओहिसँ हमर मर्दबाके रेपुटेशन खराब भऽ जाइ है। ओहि दुआरे मर्दबाके हम छोड़ि दै छियै, कहै छी रह ताबे। कथी करै छ कनिया? नहि देखाइ हबा, मुर्गा के लेग पीस बनबै छियै। है कनिया, बनबै छ आलू आ कहै छ लेग पीस बनबै छियै? तब जब एहि दुनू आँखि से अहाँके देखाइ है कि अल्लू है टेबुल पर, तऽ कले पूछै छियै। कहले कथी है से, तोर घर वाला कतऽ छ? हमर घर वाला से कोन काम हबा से? है कनिया, कैला ओते ऐंठ के बजै छ? कोन काम रहती हमरा? कहबै कनिका प्याज रोपि दियला। प्याज? हाँ। हमर मर्दबा नहि रोपै है, ओ काम सब छोड़ि देलकै जमाना में, ऑफिस जाइ है। जा, केना ओना बजै छ कनिया? करि तऽ छलै या तकलीफ। करते छलै तऽ कथी आय आय सबके ठिका लेने है हमरे घर वाला। कोनो मम्मी में करऽ कहै छै सेना बजै छ, ढौआ देबी नहि? हम बुझली, ढौआ हमरा लागे इम्पोर्टेंट नहीं है, हमरा लागे हमर मर्दबा इम्पोर्टेंट है, से अहाँके बुझल है कि नहीं? हाँ। हम एकटा बात कहै छी, उ करब तब हम जाय देब प्याज रोपा, आ नहीं तऽ नहीं जाय देब, निकलू। हाँ, तऽ कहाँ ना कथी कहै छ? कहली आ कथी? कि देखियौ हमर मर्दाबा घर से हम कतौ निकलऽ नहि दै छियै, कतौ काम करऽ जाइ हमही लऽ कऽ जाइ छियै। अहाँ लाग रखनी जैते काम करऽ तऽ प्याज जे रोपतै ओहि लए यहाँ खाड़ भऽ कऽ भाषण नहि छोड़बै। हाँ। ठीक, हमरा मर्दबा के अगल बगल नहि रहबै आ कोइ छौरी मौगी कोइ कतौ के हौ रूपचन हौ, हौ भैया हौ या सैया हौ, कोइ जकर आयल तऽ हमरा से बुरा कोइ नहि। नहीं कनिया, कला कोई करते? हमरा घर में के होबे से जिस कहती ओकरा बात कहते। तऽ सेहे हम अहाँके कहि दै छी, हमर मर्दबा के हम बुझै छी केहन है। हम सब लग छिटब नहि, जेहन से हमरे है, लेकिन अहाँ ओकरा आसपास कोइ नहि एतै से के गारंटी लू। अरे कन्या, नहीं अइते, जैते खेत में आ प्याज रोपते, हम खाना उना बनाए जैते, खैते पठा देब काम कऽ के। हाँ तऽ होतै, हम पठा देब, जाउ। अभी सुतले है, उठतै तऽ हम पठा देब। आ सवेरे कन्या कहियो कन्या है। आ कते सवेरे पठा देब यार? अखन तऽ 7 बजे, 7 बजे चलि जेतै अहाँके काम करा। नहीं, 8-9 बजे तक पठा दिहे, जाइ छियै। तऽ जाउ ने, पठा देबै। हम बुझै छी ने हमरा मर्दबा के नियत कोइ फुट्टा के जाइ छियै, तेल छोड़ि दै छियै। सहे प्याज अइते ने रूपचन मा कोइ बिछन रोपि दिएला। भौजी। चल अली बुआ। कोन ये बिछन है? हाँ, ये है बिछन। आ कोन में रोपबै? ये वाला खेत नहीं है हमर, बाड़ी वाला ये भी क्या। यही में? हाँ। ठीक है भौजी, अहाँ के काम करे लिअ। हाँ। दोसर के काम कर हमर मौगी नहीं जाय दे है। बुझल है से बात हमरा। बुझल है ने? हाँ। तो जल्दी खेत में आओ। जाओ ना, हाथ पानी उन्नति कर पड़तै से करब, हम बिछन लऽ कऽ अबै छी। पानियो नहीं देने छी कियारी में? नहीं देने छी बुआ ये। केकरा मोटर से देबै? हे पुरुषिया काकी तकरा में से दऽ देब, जाओ ना। कमेरा कथी से राधा भौजी कल के पानी दिए लागी। ओकरा में से? हाँ, ओकरा से, नंगरी बुढ़िया नहीं हबा। हाँ हाँ। हाँ, ओकरे में हमर नाम कहब दऽ देत। आ हे, हमरा ला बतियाई उतियाई ला नहीं आब। जाओ ना, हम बिछन लग ए बिछन धऽ देब, हम घर से भनसा करऽ के हमरा हवा। हाँ, हमर मौगी कल के केकरो से बतियाए नहीं, सिर्फ काम क के आई है। जाओ ना, यखिन न ते बुझै छै, एते जगारी बुझते त अहाँके मौगी कामे नहीं छोड़ाइत अहाँके। अरे बह, अखनी तक एकोटा कियारी नहीं पटेने है। ई पटावे में तो 4 घंटा लगता है। 1000 में नहीं होते, ढुआ बढ़ावा पड़ते। ई मोटकी ठेक लेने हमरा घरवाली के। एते कियारी में प्याज रोपना मामूली बात है? ते बढ़िया हमर मुंह है या फिल्टर ओरी बैठी है, नहीं लाइट आबै है, केना के बना? उ रूपचंद भैया के कहै छी। हाँ रूपचंद भैया, हाँ हाँ भैया। के छे? हम छी हौ। ए वनिया रे, वनिया वनिया। कैला हाँ? प्याज धंगे ते प्याज। प्याज कहाँ रोपाल छो? ई भाई सब बात बुझे छोरी। हौ। हाँ। वीडियो बना दा ना। कथी? वीडियो बना दा ना। देखे छी कोदार, एके कोदार में हम उड़ाइए देब। हाँ। ओ नकला पिटाई छ हाँ? तोरा हम वीडियो बनवा वाला बुझाइ छियौ? आय आयल छी प्याज रोपऽ के वीडियो बनबा? त रोप लिहा प्याज के, वीडियो बना दा ना। दे बौआ के, हम वीडियो नहीं बना देबो। कैला हौ? देखनी छी तोहर भौजी केना है। तोहर भौजी हमरा कहि देने है, मर्दावा अगर जिंदा रह कोई संसार में तो छौरी मौगी से दूर रही। आई हो कहन हमने बना देब, हम वायरल हो छी तो तोरा जरनी पड़ी छो। गे गे हमरा कैला जरनी पड़त, स्टार बनबे तू, वायरल होबे तू, आ हमरा कथी के जरनी कैला? तकरा नहीं वीडियो बना दै छो। गे बौआ गे गे गोर लाग के कहै छु गे, छौरी मौगी से कहने हमर मौगी दूर रहे के लागी, बात बुझ न बौआ, ओइ दान नहीं बना दै छियौ। हम तो एगो बात सुनाता, हम तोर बहिन छियो, सर नहीं छो जे तोर बहिन ना बजी छो। गे नहीं बुझित रही, ला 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 ले कथी पर नचबे? आई गाना गाबा न तू, हम नाचै छियै। हम ही गाना गाबि दिया? हाँ, ले हाँ बना बना। गे हमर आवाज ओइ में चलि जेतै तक बुझ जेतै कि हमरे मर्दावा। नहीं चिंतो आवाज। अच्छा ले बना दै छियौ, ले केना हाँ, ठीक है, हम अपने गाय दै छी गाना। हाँ ले ले स्टार्ट करियौ गाय। हाँ करा ना। फ्रेम फ्रेम ठीक है? हाँ अभी हो बढ़िया। हाँ मुँह तो अब करी किया जी का गाय। फिल्टर बैठाबा न हो। हाँ फिल्टर ले ले, फिल्टर लगा देलू, बाहु बाहु कते गोर लगे छै गाय। हाँ तो फिल्टर लगा के बहने बना। ले एक्शन। ए हमर राजा जहिया तोहरा के पाइब, गंगा माई के वह दिन पियरी चढ़ाइब। हेलो ले देख ले। आई हो का बढ़िया आइल है? है तो जे ने गबी तेने नहीं एता। कट के बना बता। बाहु बाहु वही दुआरे तू हमरा प्याज नहीं रोपा देबे, तोरा कट के बना, फट के बना बना बना। ले निक से गबी है हेतै। ले गा। ए हमर राजा जहिया तोहरा के पाइब, गंगा माई के वह दिन पियरी चढ़ाइब। गंगा माई के ना कने डुबकी लगा के गंगा माई के वह दिन पियरी चढ़ाई बना के कहि ना। हां हमरा जेना त तेना नहीं करबै। तब स्टार बन ले तू, ले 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 रोक देली फिर। ला बनाबा बने। हां ले स्टार्ट। ए हमर राजा जहिया तोहरा के पाइब, गंगा माई के वह दिन पियरी चढ़ाई। भला हां ले देख ले। आय अब कहां बन्हा आबि छ? हां तोर मुंह बढ़िया रह चाही ना, देखी त। दूसरा के बना बता। के दैया तबे हम दाल कइली, भात कइली, आलू कोबी भुजली, अखनी तकली मर्दवा के पता नहीं है। मर्दवा हमरा कहने छलै से आधे घंटा में मौगी हम चलि अबौ, आधे घंटा में भ जेतै हमर काम। मोटकी बुझाइ बेसी काम त नहीं अढ़ा देलकी हमरा घर वाला के। नहीं नहीं नहीं, हमरा अब एगो चीज के डाउट मारी है, ई मौगी काम करावा लागे नहीं, हमरा घर वाला के हमरा घर से ल गेल गा अपना जोरे बतियाए लागे दुख आ सुख, हम सब खेला बुझै छी। रुक मौगी कतऽ गेलियै दीदी? ये दीदी छियै? याई कथी भेल कनिया? एनी आउ त। का हमर मर्दवा? मर्दवा त प्याज खेत में है। प्याज खेत में है? कथी 2 घंटा लगी उ काम करे में? है कनिया पानिओ नहीं छिदिया ने अभी तक, कियाली में पानि दै है आ तब बिछन रोपते त टाइम नहीं लगतै। ये मतलब अहूँ गेल छली खेत ल तब ने अहाँ कहै छियै? नहीं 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 कनिया हम नहीं गेल छलियै, खाना बनबै छियै। ये ठीके है। कोन खेत में हब? प्याज वाला खेत में, ओइ दिन जथी करै छली से वाला में। होते जाइब नहीं हमरा मर्दावा ल बत कहाँ कर है? हम केना बत कहाँ करबै कनिया, हमरा भी काम धंधा पड़ले है। हाँ त सेहे कहि देलियै, काम में लागल रहू, हमरा मर्दावा में नहीं लागल रहब। के दिया के दिया आई है तोहर मर्दावा के हम काम करेला बोले नहीं छी कि मजाक करेला बोले नहीं छी? कोन ठीक आइ काल्हि के मौगी के घर वाला नहीं रहल अपना दूरा पर नहीं तो दोसरे के साँझ रह हंसी मजाक करैत रहल। हमरा सन के ओहन बानी नहीं जा कि जाने गेल तोहर मन में कते पाप हो भगवान। भेलो ने मन खुश आब? हाँ हो भ गेलै। आइ हो भैया एगो वीडियो बना दे ना त अपना जरे। गए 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 तोहर मन बड़ बहसै हो, तोरा कथी कहलियो तखन त कथी कहलियो हमरा मौगी अलाउड नहीं देने केकरो से बनबेला। आइ हो भाई बहिन बनाब त कथी है हो? गए तू बुझै छी भाई बहिनी, हमर बहू नहीं बुझते भाई बहिनी। बना बना वायरल भ जेबा। हमहूँ वायरल हो भाई त नहीं सर, वायरल होय के त शौक हमरा लागल है। गई ला त ला त एकटा गीत गबै छी हम। हां ला गबा। गबिया? गबा ना। त रुक रुक कनि नीके से बना दै छी बुआ। गई अब हम जे छी से कहि के कहि दै छियै। हां ला। आ हम छी किसान भैया करै छी खेती यौ, मिथिला मधेश में छै हमर बस्ती यौ, आ धोती कुर्ता से अछि पहचान यौ। गई हमर मौगी अबे गाय। मांगे या रहो। टिकटॉक स्टार बनै छी बुझाइ अहाँ। नहीं, वो बहिन कहलकी है तऽ बना देली है। लक मोबाइल माय गई ये हर माला तो यार हमर घर वाला के वीडियो जब पब्लिक कैली नहीं पहले डिलीट कर दू। पकड़ू त अन बड़ी वीडियो बनबे के शौक लागल त जा अपने भाई जरे बनाए, हमरा ये। साथ जरे के बनबे छियै। भाई जरे बनाबी त कथा जावे के जरे बनाबी छी। भाई भाई कहाँ सहोदर है कहाँ देना ऐसा गेले के गेले ऐसा। ये रुको ना यार, कोना करा बजी छी यार। टिकटॉक स्टार बनियो कथी कहने छली मां के? चलि गेलै चलि। इहे इहे काम है अही के पैसा ई मोटकी भौजी देने छल अहाँ के? आँय? ना, ई छौरी ओनहर से चलि एलै कहै भैया। चुप कुत्ता, चुप चुप। सिखबै छियै हमरा, सिखबै छियै अपन मन छल छरी मोगु जरा हंस बाजा के ता। आँय? हे हे हम मरि कहिया हमरा टिकटॉक बनेलियै से ओकरा टिकटॉक बनबै छलियै? आँय? तऽ तोरा जेना बनबै छौ तऽ कहै छी मर्दबा इस्माइल नहि हो तोर बहिनिया। तऽ नहि हो कि ओकरा बारे में केना किसानी वाला गीत गबै छलियै हम जे कहिया तऽ 80 मन के पानि गिर पड़ैया। तोरा नहि हो तो काम धाम करना बुझले, तू घर में रहै छै तऽ हमरा बढ़िया रहैया, जाओ घर से निकले छै कि बिगड़ के दूर भऽ जाइ छै छौरी मौगी पर नजर चलि चल। आ ओकरा तऽ आइ देखबै छियै। पानियो नहि पटेने छियै। कथी? पानियो नहि प्याजो नहि पी छी ना। पानी नहीं पटा के तू टिकटॉक बनबै छलै, हमर गलती है। नहीं लेबे हम पैसा, नहीं कमेबे तू चल, तू या पहिले आइ गई देखबै गई छियै। तू चल, तोरा सब काम निकाल, तू घरे जो, हम एकरा से भेट रहे पहिले अबै छी। ससुरिया नहीं जानी महा। घरे जाओ। घरे जो गेले मर्दबा। जाइ छी तऽ। एकरा पानी होते पटि गेल, भनसो भऽ गेल, आबै छी बिछौन लऽ कऽ दऽ देबै तऽ रोपि दी जमे। आइए कथी बुझै छियै अपना आपके? कथी बुझै छियै अपना? नहीं गेले खेत ला, हमरा घर वाला ल बतियाए लगे दोसर के पठा दे छियै। आँय के दैया कथी बजै छै कनिया ई? देखी ना केना अकचकाई है, जेना एकरा कुछ थाहे नहीं है क्या? हे कनिया भेला हो कथी तोरा से कह ना खोल के तब ने बुझबै। नहीं नहीं, हम अहाँ के कथी कहने छलियै, हमरा घर वाला के आस पास एको गो छौरी नहीं जाए के चाही। नहीं जाए के चाही। चाहे बहिन रहो, भाई रहो, कोई रहो, कुछ रहो, हमरा मतलब नहीं है। लेकिन नहीं जाए के चाही। अहाँ केना छलियै ओकरा ओला पठा देना अंजलि के? अंजलि के हाँ त टिकटॉक बनबै छलियै अपने किसानी वाला। आँय हमरा साँझ जोरे है कनिया केला आइ गुठबै छै हमरा पर, हम नहीं पठेलियै हम तऽ घरे में छलियै। अहीं के करदानी हेबा बुझलियै, घर से चालू बन हमरा प्याज बन रोपि दू आ प्याज नहीं रोपि के टिकटॉक बनबाबै छी ओइला। है कनिया हम की जाना गेलै कि टिकटॉक बना लेत, हम तऽ कहलियै काम करत कि नहीं। चुपचाप रहू, अपना घर वाला के लग गेलै घरे। आइ दिन से हमरा घर वाला के अपना काम में ल जाय के कोशिशो नहीं करब। होती कनिया नहीं बोलेब आ कहले पानि उन पटैनी कि नहीं तकलीफ में? पानि तानि कुछो नहीं पटैने बुझली कि नहीं? कुछो नहीं कह कह आ ओकरा जब टिकटॉक में लागल छलै ओकरा सब टिकटॉक आइ हम घरे निकालबै, रुकू ने खाली। जा केहन भऽ गेल रूपचनमा, जब बुझिया बहू कहिए कुछो नहीं करके लागे तऽ केना टिकटॉक फिकटॉक बनेलकै, हमरो काम नहीं भेल, झूठा के बात सुना के धऽ देलक। सार कोन पाप लागल छल ओहि छोरी के हम टिकटक बना देली, 4000 रुपयो बुरा लेली, ऊपर से मारो खा लेली आ सार बहू के मुँह चंठ जकाँ फेर भऽ गेलै, फुसला बनिया के रखने छली। ओए बैठल छै कथी करू तोरा? हम कथी कहने छलियौ? कहने छली छोरी मौगी से दूर रह, दूर रह, नियत खराब हो कहने छलियौ। तोरा चट्टा हमरा छोड़ दोसर पर मन चल जाए कहने छलियौ। हो कैला गेलियै टिकटॉक कैला? आँय भैया भैया कह के छोरी बना लेलकी ग। भैया भैया आ सैया जे बना लो तू तब तोरा तो वही में मन लग निर्लज्ज। ए केना बजै छी? हे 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 नहीं कर कहने छियौ, मार सब बस के हौ जे कहै छी से कर चुपचाप। करब कहू। हम जाइ छु घर में तरकारी भूज के धऽ देने छ रसोग ओकरा आ घर के दिन से सब काम तूहे करबिही, बाहर के काम हम करबे, घर के तू करबिही। कथी करबिही? घर के काम हम ही सभे करबै, सभे करबै। अरे बर्तन और मजबाई, बर्तन घर झाड़ू मारनाइ, टॉयलेट साफ करनाइ, कपड़ा धोनाइ, बर्तन धोनाइ, खाना बनेनाइ। एगो बात कहू? हाँ। सब काम हमरा से भऽ जायत लेकिन हमरा टॉयलेट सफा नहीं होत। करो पर तू हाथ लगा से हो बरस लगा नहीं, हाथ लगा ये नहीं ना कर, चाट चाट के कर पड़ता, नहीं करबही तू कोई फुट्टा के से। खाना चढ़ा दू। चल भऽ गेल दालि भात भूजल तरकारी राखल रसोग ओइ के। सार जाइ छी कऽ लेला तऽ सार मारि चैला से देह फुला देत।